के नीप नीप के एकदम से हम तऽ चमका देबै। अयतै जे महारानी चले। भौजी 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 भौजी, हाँ। अदना धल निपै थे ती बात है भौजी। आ बौआ, जाने ने छै, आइ पाबनि छै। आइ पावन है? हाँ। बाप ले बात, तो आइ निक निक चीज खाए के मिलते ने। हाँ, आइ बड़ पुली खेबे, खील खेबे, हलवा खेबे, थमई खेबे, हाँ। केला खेबे, थेब खेबे ने। हाँ, अहाँ तऽ जानै छियै सब किछु। आइए भौजी। आँय? आ उ महलानी कतऽ ये? सुतल हैत महारानी, मसलंद तोड़त हैत। ए, पता ने तहाँ थे ने तहाँ थे भैया उ लहल के लय ले ओकला थेने दाइन। देखियौ आँय? ने। एको रति थनकाल नाम के ना चीज नहीं एको रहे। रति बुझाइ छै हम निपै छी आ उ सुतल है। अच्छा, नीपू नीपू। आँय? आ पानी ढाला दै छी आ। काज ताज करती बाबू हमर। हाँ। कनि एकरो नीपे पड़तै, छुटि गेलै। उपल थे निपियो ने, उपल थे। हाँ, निपै छियै। हमला तऽ अहाँ निपिये नहि दैती, एते देर में पुला हाथ होइत देल निपिये पुला अपना के। हम कथी ला छी बौआ? आँय, अहाँ करबै काज? जल्दी जल्दी कर। एकदम जल्दी जल्दी आइ। तब तऽ आइ थानो तब नहि बनते। हाँ, खाना आब तुरंते बनेबै, बस भऽ गेलै। हे तला हाथ होइत ले, इधर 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 भौजी इधर। सब कऽ लै छियै। हाँ, आब भेलै ने। हाँ, अहाँ देखै कनि काज कऽ देलियै ला, ला, कते जल्दी ला, भऽ ला। गेलै के माय के। My God! देखियौ देखियौ, देखलियै? नाम नाम थीत भेलै, नाम नाम थीत भेलै, नाम नाम थीत भेलै, नाम नाम थीत भेलै। इडियट, बदतमीज, बेवकूफ, छी। थीत भेलै। कितना गंदगी है। ई गंदगी छै, एकरा से बीमारी छूटे छै। अरे बाप रे बाप। एकरा से नीपे से बहुत स्वास्थ्य के लिए अच्छा होइ छै। इडियट, बदतमीज, ये जानवर का लेटरिंग लेके और इसको अगना निपती हो? जानवर छी। जानवर के लैट्रिन नहीं छै ई। बाप रे बाप ई रे। गंदगी दूल भगावे के लेल है कन, गंदगी दूल भगावे के। अहाँ के लागि गेल ना? आ बड़ी बढ़िया होतै। हाँ, आब, फायदा एकदम करतै, अच्छा। फायदा बहुत करतै। फायदा। हैं? ये आदमी के लैटरिन और जानवर के लैटरिन में क्या फर्क है? अरे बहुत इडियट फर्क कहीं के। है, जानवर के लैट्रिन में बहुत फर्क है। बाप रे बाप। गाय भैंस का है। अरे एहि पर तऽ खानो बनाबै है गोरहा चिपड़ी पर, कते हाँ। स्वादिष्ट बाप खाना रे। लगे छी, खाय छी, में। छी, छी, हाँ, छी। एहन बने है जी। आज के बाद एकर खाना मैं खाना नहीं बना खाऊंगी। देखा ना, ई गाय के गोबर लेलिए ना अगना घर निपे ले, तब भौजी के नहीं निक लागे, कहे कि जानवर के गंदा है, जानवर के गू है, से कहे घृणा लगे एकरा ऐसे देख के। बाप रे बाप। अरे बानर जनलकै आदि सवार। उहे तऽ ऐं, कथा ने कोन केना देश कोन कतऽ से उठा के उधारि के आनि लेलकै ये? ए बुड्ढे, शट अप। ऐ, चुप। ऐ, बुढ़ा कहता है रे। अहाँ ऐ, बुढ़ा कहता है। बूढ़ा नहीं बोलेंगे तो क्या बोलेंगे? आए? तमीज संस्कार नहीं दिया है तुमको, ऐ? ये लैटरिन लेके अगना में ऐसे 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 ऐ, करती है, लेटरिन गंदगी है फैलाती ऐ, है। तुम लेटरिन एना क्या नहीं उ लेटरिन है? कतऽ से उठा के लऽ एलक हमर बेटा, उधारि के लऽ आयल ऐ। ए बुड्ढे, चुप। जाहिल गवार मैं हूँ कि जाहिल गवार तुम लोग हो? ये जानवर का लैटरिन लेके अगना में ऐसे ऐसे निपते हो। हट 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 हट। ऐ, हट। कहाँ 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 हट हट है? ला शर्म होता है ऐ? एक रत्ती का कपड़ा पहिर के हाँ ऐसे ऐसे डोला रही हो ऐ? एक रत्ती का कपड़ा? ससुर है ले, ले, तुम्हारा तू हम। पहनेगा? ऐ? तू पहनेगा? ससुर- ऐ, ले पहन, ऐ, इडियट। ऐ, हट ना। हट हट, हाँ है ना, पहन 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 ना, इडियट कहीं के। उठू बाबूजी, उठू उठू। छी। बाबू। छी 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 छी, हाँ। बाबू, भैया के थपना थपना थले भैया के ने। अरे साल सपना वाली मम्मी कथी ते बियाह कलब। कथी देखला ना? सपना रहते, नाक कटा देलको, इज्जत प्रतिष्ठा सबटा डुबा के राखि देतो। ई घर में रहतो तऽ चिंता नहीं कल, एकल इलाद हमला पात है कन, बुझल ह? तेहन केकला इलाद करबे ने कि नानी याद पड़ि देते। आ ई गाय के गोबर के लत्ती को है, गू को है, गंदा तो है। देखा ना, तेहन दिमाग लगेबे ने, देखिया जतिया हमार दिमाग के कमाल देता तू खाली। जे करऽ के अछि से करू कहुना। अरे बाप रे बाप, ई है तन तबात देखला एक बेर लेक दे है ना तो नानी याद आबि दे है। आ ई गोबर थे घिनला कऽ ले है, इहे गोबर एकला दे दबाई ते ताम तलते आ पूरा देह में लगता है, लगा देबे पूरा काहे कल तपला। अरे बाप रे बा, तेतने दोते तपला है दिन अब दे के धिया पुता के थथियाल वाला तपला है। तो देते तो नहीं है ना, तो नहीं देते। आब एते थेल में मदा तऽ से चलि आली। एहन नहि देखली भर गाँवमे एकरा सनके हम आँय तबाह केने यऽ। आब कनिके बाकी है, आब जाइ छियै खाना ताना बनबे लागी नीप के। भौजी आब तेहन उपाय हम तऽ देलियै है ना तऽ ई बुझियौ घोल थोल के भागि जेतै। कहली ना हम भले पढ़ल लिखल नहीं थिए, अंगूठा थाप थिए, लेकिन दिमाग हमर इंजीनियरो थे दादे तले थैन थे दादे हमर दिमाग तले तले है। बाप रे, ठीक कहली। जल्दी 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 नीपू ना। हम तऽ चाहै छी कि ओहि सजा ओकरा हो। हाँ, हाँ, हाँ। देतबै आई के बाद तो नानी ने मलते दे पेल अपना तब देते हम अधि तलते। कनी अहाँ लगा लिअ ने ए, बौआ। ए, ए, हम तो दिन ला थेलते रहै छी दोबल माटी में ती लाओ हम नीप देती हेल हेल पूदा पात में देहे गोबले थे थूब मानल दे अगना घोल नीप हेती। तब तब गोबर से हर काम होइ छै, देखै छियै भगवान खाना बने है, गोबर गोबर लगै गैस है, सब काम गोबर दे गायत बने है, बोल दले है। कते ओ काज my होइ छै गॉड, गोबर से। ओ my God, oh my God, बौआ। मुझे खुजली हो रहा है। ओ my God, oh my God, oh my God. बहुत ही देखली हम तनी देर के बाद देखियो ना धीरे धीरे और कते नोतते। ओ my God, oh my God, आ आ आ मर जाऊंगी मैं, बहुत खुजली हो रही है देह में। आ आ my God, कथी के हल्ला छै रे? बाबू my God, मर जाऊंगी, खुजली हो रही है, खुजली हो रही है। आ आ अरे बाप रे। ओ my God, oh my God, oh my God, अरे बाप रे। ए, मंगला इधर आ, इधर आ। बाप रे बाप, ओ my God, देखा ओ बाबू। My God, oh my God. दे तो ना। अरे मंगला, हाँ बाबू, अपना सबके गाम घर में जे ककरो नोचनी हुआ लगे छै, देखला का बात लदा दै है। हाँ, तऽ गोबरे जे औंस लै छै देह में तऽ ठीक भऽ जाइ छै ना। हाँ बाबू। लेकिन हम किया कहबै? ना एकला तऽ गोबर थे घिलना होय है ने, जानवर के लैटिंग भेलै ने, तऽ गोबर थे केना देह में लगेते? आँय? कनिया नहीं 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 नहीं, ए, ए, नहीं नहीं नहीं, एकरा फेल खुजली दे। हो रही है, मुझे खुजली हो रही है, मुझे खुजली, लगा ना गोबर, मुझे खुजली हो रही है। अरे तऽ गोबर लगा, गोबर लगा। सुनू ना, गोबर ते खुदली ठीक भ जाय है, लेकिन अहाँ तऽ लगेबै ने, ई जानवर के लैटिंग है, लगाबै। बाबू मुझे मुझे खुजली हो रही है, मुझे अरे हे, काका, हेट मुझे के लाउ, खुजली हो हेट रहा के है। लाउ। आ, ए गोबर लगेला से तऽ ठीक हेतै, लेकिन ई तऽ लैट्रिन छै। कनिया केना लगेतै? आदमी के गु में आ जानवर के गु में कोनो अंतर नहीं है। ना। आई देह में लगेते त एकर देह बदबू तोरे लगते। केना लगेतै? अगर अगर मैं ये लैटरिन नहीं लगाऊंगी तो मैं मर जाऊंगी, थोड़ी देर और रुकूंगी तो मर जाऊंगी। अहाँ तऽ एकरा गु समझै छियै, केना लगेबै? देखिए देखिए ठीक होइ छै। बाप रे, बाप रे, बाप रे, लगाऊंगी लगाऊंगी नहीं तो मर जाऊंगी मैं। आ, आ, लैट्रिन, मम्मी, लैट्रिन छै, लैटिंग है, जानवर के लैटिंग है, जानवर के लैट्रिन। डैडी, पैखाना पैखाना। Mummy, daddy, daddy. Oh my God, आ आ आ आ आ आ आ बाप रे। ओ डैडी, मम्मी, मैं मर जाऊंगी, खुजली इतना हो रहा है। आगो होइ छै लैट्रिन। मम्मी आ मजा आएले ना, मजा आएले ना, एकदम मजा आयल। लवा हमर दिमाग ते ते काम बाप रे बाप, ये तो गाय का लैट्रिन है, उससे निपटा है। दी आराम भेल? आराम बुझाइ है? बुझाय ना, देखलियै? देखलिए आँय? देथी गाय के गोबर कते ताम केल के दवाई ते ताम तेलतै, हैं ताम तेलतै ने, आँय, तब ने हम निपै छलियै। आँय? कनिया ई गोबर नहि छै, हाँ। एकर महादेव बना बना कऽ हमरा मिथिलांचल में पूजल जाइ छै। एहिसँ घर अङ्गना निपै छै तऽ सब बीमारी दूर भऽ जाइ छै। हँ। ई लेटरिन जे छै आदमीके पैखानाके लेटरिन कहै छै। आँय, ई तऽ हमसब एना कऽ आँखिमे लगा लै छियै, एना कऽ लगा लै छियै, सूँघि लै छियै, बीमारी दूर भऽ जाइ छै। लेटरिन है लेटरिन। दे दे तऽ दे दे देखला। हाँ, एकला थबक ठिका देलियै ने।